नॉमिनेशन के बादो जनता जनार्दन के कम से कम अपन 5 साल के उपलब्धि देखा दियौ। आखिर कखन तक हिनका सबके पानि रोड के समस्या से निकट भेटतनि। धन्यवाद सब गोटा के प्रणाम। जय मिथिला, जय समाज। धन्यवाद। 0/0 अखने से मतलब कि बालू और सीमेंट उड़िया रहल छै। 0/0। तो देख सकै छी जे सांसद साहब हथिन, विधायक हथिन या मेयर साहब अरुण राय जी के क्षेत्र पर छै। जखन ओ जीतल कहते हिनका सबके जे इनार हम उधार कऽ देब ई जल नल के योजना के तहत 0/60। जखन रामप्रीत मंडल जी से या अशोक यादव जी या अहाँके गोपाल जी ठाकुर के एरिया में जखन RCPA करू, ग्राउंड रिपोर्ट पर जाउ, तखन वएह स्थिति भेटत जे वएह सड़क के हालत छै, वएह अहाँ ग्राउंड रिपोर्ट कर। जनता के पता नहीं छै कि हमर सांसद के छी, हमर विधायक के छी। समस्या एहिठमा ई छै कि मोदी जी के नाम पर, मोदी जी के राम मंदिर के नाम पर, CAA के नाम पर या ट्रिपल तलाक के नाम पर कते दिन हिनका ट्रिपल तलाक से हिनका की मतलब छै, हिनका राम मंदिर से की मतलब छै। हिनका बुनियादी समस्या छै कि ई अहाँके गर्मी के टाइम में चापाकल सब सुखा लगले हँ, जे कहबे करे तखन एगो महिला 3-4 गो चापाकल सुखा गेलै हँ। आखिर जल के वएह समस्या छै। आखिर जनता ककरा भरोसे किया वोट देथिन, आखिर किया जे छै से एहिठमा अबै छी मुखिया जी के दलान जकाँ चौक पर अपन हाजिरी लगबै छथिन, ओहिठमा 2-4 गोटा से भेंट घाट केलथि, अपन चाय नाश्ता पानी भेलै। लेकिन ग्राउंड रिपोर्ट पर जे अखन वस्तुस्थिति छै टोल पड़ोसके, ई रोडके वएह स्थिति छै, पानिके वएह स्थिति छै। आओर एहिठमाके ई जस्ट टर्निंग पर अहाँ देख कहबे केलहुँ हमसब जे छै से अहाँके एहिठमा इनार छै जे लगभग 50 साल पुरान इनार हेतै। एहिठमा किछु रिपेयरिंगके द्वारा जे छै से एहिमे पानि साफ सुथरा छै, कनियो एरियामे क्रियाकलाप कयल जाय तऽ एकर उद्धार भऽ सकैए, किछु तत्काल समस्याके निदान भऽ जेतै। तऽ समस्या वएह छै। जखन अहाँ हिनका सबके पुछियौन तऽ आयुष्मान कार्डपर हमसब कहबे केलहुँ, भाइ साहेबसँ रिपोर्टिंग लेलहुँ, कार्ड ब्लॉक भऽ गेल छै। जखन सांसद साहब से पुछियौ कि अपन 3 गो काज बताउ तऽ अपन मोदी जी के नाम पर कहता कि मोदी जी हाईवे बनाए, मोदी जी ये करवाए। समस्या बहुत सारा छै गाँवके, समस्या बहुत सारा छै समाजके, लेकिन वएह समस्याके बाद की फेर जनता ई 5 साल के बाद फेर वएह आदमीके कैंडिडेट जे हिनका आइ तक मुँह नहि देखलखिन। धन्यवाद सब गोटाके। हमर सबके लोकेशन रहै अहाँके झंझारपुर लोकसभाके सांसद छथि रामप्रीत मंडल, तीर छाप जदयू के उम्मीदवार छथि। हुनका क्षेत्रके ग्राउंड रिपोर्ट आ जिला मुख्यालयके रेडियस से मात्र 1 किलोमीटर के रेडियस में ई पंचायत छै, ई गाँव छै, ई रोड छै। धन्यवाद सब गोटाके, जनता जनार्दन के धन्यवाद जे अहाँ सब महापर्व में शामिल होय। हमरो सबके ई आदेश भेटल हँ कि अहूँ सब अपन कैंपेन में कहियौ। 58.7% रहे अहाँके पिछला बेर 2019 के, 2024 में कम से कम 10% बढ़बैके कोशिश करियौ। लेकिन केना कोशिश हेतै, केना लोक वोटर वोट किया हेतै वएह आदमीके जे आदमीके लोक सब आइ तक देखलकै हँ नहि। हमहूँ वएह अपील करब जे ई महापर्वमे अहाँ सब शामिल हो, सही आदमीके चूज करू जे अहाँके बातके रखै, अहाँके प्रतिनिधिके रखै, अहाँके समस्याके रखै। जय हिंद, जय मिथिला, जय समाज। हम भवानी के विराम लगै छी। ई एपिसोड नंबर 299 रहै अहाँके झंझारपुर लोकसभाके राँटी गाँवके। धन्यवाद। सब बीजेपी या जेडीयू से 5 साल के क्रियाकलाप पर सवाल करियो तो दुनू सांसद जे छै से मोदी जी का आयुष्मान कार्ड, मोदी जी का आयुष्मान कार्ड पर। तऽ एहि पड़ताल के लेल हमसब जे क्षेत्र में आयल छी झंझारपुर लोकसभा के सांसद रामप्रीत मंडल जी के लोकेशन छनि। एहिठमा हमसब आयुष्मान कार्ड के अहाँ यूज केलिए हँ? यूज केलिए, अहाँके गेलिए हॉस्पिटल कराबै लए यूज करै लए। हाँ। तो कहलकै अहाँके आयुष्मान कार्ड लॉक भऽ गेल है। आयुष्मान कार्ड लॉक हो गया। तखन की केलिए अहाँ? तखन की केलिए? प्राइवेट में इलाज करबेलिए। प्राइवेट में केलिए इलाज। प्राइवेट में इलाज करबेलिए। कते दिन पहले भेलै आयुष्मान कार्ड बनेना? ओ अहाँके 1-2 साल, 2 साल हेतै। 2 साल में लॉक भऽ गेलै। की नाम कहलिए? राम प्रसाद। या गाँव के छियै? जी। ठीक, ठीक। बगले में घर छै। की भेल नाम बाबा? विपिन कुमार लाल दास। सांसद साहब रामप्रीत मंडल के देखलिए हैं तऽ? कहियो आइ तक नहि देखलिए। तऽ फेर एता ओ 13 तारीख के हुनकर नॉमिनेशन छै, फेर एता गमछा बिछा के वोट मंगै लए। एबे नहि, रांटी में एबे नहि करै छै तऽ एते रांटी में एबे नहि, रांटी में एबे नहि करै छै। अच्छा, तऽ की कहै छियै, एहि बेर नहि देबनि? नहिये देबनि। एहि बेर वोट हुनका सबके नहि देबनि, कोनो हालत मे ओ तऽ मोदी जी के नाम पर खेपै सकै छै मोदी। हाँ, मोदी जी के नाम पर ओ हुनका अभी तक हमसब देखबो नहि केलियै हुनकर चेहरा केहन छै, गोर छै कि कारी छै कि हरियर छै कि पियर छै, अभी तक देखबो नहि केलियै ने हुनका। बिना देखले में मोहर मारल जाय। रामप्रीत पासवान छथि, हमर सबके विधायक छलथि हँ, ओहो कहाँ एलथि? वोट मांगला खाली एलथि, ओहिके बाद अबै छथि राँटी चौक पर अपना मजा कऽ के जाइ छथि। गाँव में थोड़ी एलखिन आब देखै जनता लए। के पूछऽ के जे जरूरत की नहि कथी छै। मतलब की कतऽ दिक्कत छै, कोन प्रकार के की छै रोड या मतलब बहुत तरह के एहन दिक्कत छै, समस्या छै। रामप्रीत आ रामप्रीत पासवान जखन कि ओ बराबर मधुबनी में रहै छथि, इहो नहि छनि जे नहि रहै छथि, लेकिन तथापि ओ गाँव घर में नहि अबै राँटी चौक छथि। तक अबै छथि, एना के राँटी चौक तक अबै छथि, लेकिन गाँव में जे प्रवेश करता, जनता के जे पूछते हाल समाचार से आइ तक नदारद छै। खाली वोट मांगे ला आबै बस। छथिन, अल्लाह के नाम पे दे दे बाबा। और कोनो अहाँ सबके समस्या जल नल के की सबटा समस्या ये समस्या जल ये जल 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 नल पर जल नल जहिया से बनल है तहिया से आइ तक कहियो पानि लोग देखलक है नहि। ठेकेदार सब जे कऽ कऽ गेल तकर इंक्वायरी में केओ ऑफिसर नहि एला जे सही बनेलक कि गलत बनेलक। आइ तक पानि ओहिना ये, आ टैक्स लेवल आब शुरू भऽ जायत जे आब पानि वाला टैक्स दिअ, तऽ ओ आब मारिए खेता जे टैक्स लेवल आबत आ कि होल्डिंग टैक्स लेवल आबत कि रोड टैक्स लेवल आबत, जे वसूली करल एता से मारि खेता। कोरा कागज पर सब, हाँ। कागज पर सब कुछ, कागज पर सब ओके है, कागज पर कोई भी बाकी नहीं है, सब योजना ओके है। किसी घर में, किसी हाँ। भी घर में दिखा दीजिए। किसी योजना में देख हाँ, देख सकै छियै ई रोड के हालत छै आ जल नल के हमसब देखबै छियै स्लाइड में अहाँके वीडियो चलैया। समस्या ई छै एहि क्षेत्र के आइ तक ई सब हमरा से पूछलथि हँ जे हमर सांसद के छी, तऽ समस्या ई छै कि सांसद साहब के आइ तक मुँह नहि देखलखिन हँ। एहिठमा मेयरो साहब और विधायको जी, मेयर साहब हिनका से कमिटमेंट केने रहथिन जे एहि इनार के हमसब उद्धार कऽ देब। इनार के स्थिति वएह छै। सामने में जे स्लाइड में जे नीचा में बैनर में चलि रहल यऽ अहाँके जल नल वाला जे पाइप वगैरह के जे लीकेज छै जे सामने में चलि रहल यऽ स्लाइड में, हाँ हाँ जे एहिठमा लागल छै, लेकिन सप्लाई बटा जीरो बटा सन्नाटा छै। लेकिन अखन जखन इलेक्शन के टाइम रहै छै तऽ इएह जे होइए। सामने में देख सकै छियै ई जे टैंक लागल छै एहिठमा से जीरो बटा सन्नाटा सप्लाई छै। सप्लाई की समस्या यऽ एहिमे सर? ओ सब जुगाड़ अपन बनेने छी, जुगाड़ बनेने छी अपन, सब सब जनता के सहयोग जे पानि अपन लऽ जाइ छै। आब गर्मी एलै, एक्चुअली।